नमस्कार मित्र सब, केहन छियै अहाँ सब? आशा अछि जे अहाँ सब गोटे नीक होइब। जँ अहाँ सब हमरा चैनल पर नव छी तऽ लाइक, सब्सक्राइब और शेयर जरूर करब, जाहिसँ अगला वीडियो बनेबाक लेल हमरा ऊर्जा भेटै। चलू आइ हम बी ए मैथिली ऑनर्स के बारे में हम जानब, जे एकर हम सिलेबस के बारे में आइ हम डिस्कस करब, जे L N M U Lalit Narayan Mithila university के सिलेबस अछि और जे छै से त्रिवर्षीय स्नातक मैथिली प्रतिष्ठा प्रथम पत्र, प्रथम पत्र के बारे में आइ हम जानकारी देब अहाँ सब गोटे के। आ देखियौ एहिमे जे छै से प्रतिष्ठा जे एकरा अंग्रेजी में जे छै से ऑनर्स कहल जाइ छै आर हिंदी में जे छै से एकरा प्रतिष्ठा कहल जाइ छै। देखियौ एहिमे जे छै से 3 साल होइ छै। पहिल सालमे अहाँके 2टा पेपर हैत, जे पेपर 1 आ पेपर 2 रहत। दोसर सालमे जे छै से पेपर फेन 2टा हैत, पेपर 3 आ पेपर 4 होइत। आ चलू ई तेसर सालमे जे छै से पेपर 5, पेपर 6, पेपर 7, पेपर 8 होइत। कुल अंक जे छै से अहाँके जे छै से 800 के एग्जाम होइत, 800 के एग्जाम होइत। चलू आगू हम बढ़ै छी। एहिमे देखियौ प्रथम पत्र, प्रथम पत्र में हम आरंभिक एवं मध्यकालीन काव्य के बारे में हम जानब, जाहिमे देखियौ एहिमे जे छै से समय अहाँके 3 घंटा रहत, 3 घंटा रहत। पूर्णांक जे छै से 100 मार्क के रहत और अंक विभाजन देख लियौ। वस्तुनिष्ठ प्रश्न अहाँके 10टा पूछत, जे प्रत्येक प्रश्न जे छै से अहाँके 2 नंबर के रहत। 20 अंक जे छै से अहाँके प्राप्त होइत। और वस्तुनिष्ठ प्रश्न देख लियौ, वस्तुनिष्ठ प्रश्न जे होइ छै जे एकर पूछे के तरीका एहिमे अहाँके ऑप्शनल नहि, ऑप्शन नहि देने रहत। एहिमे जे छै से अहाँके ऑप्शन नहि देने रहत। एहिमे अहाँके मतलब एक शब्दमे अहाँके उत्तर देबऽ पड़त। जेना अहाँके पूछि लेत जे कृष्ण जन्म के रचयिता के छथि या रचनाकार के छथि या कृष्ण जन्म किनकर कृति छथि, तऽ मनबोध। जेना पूछि लेत मैथिली प्राचीन गीतावली के संपादक के छथि, तऽ सुरेंद्र झा सुमन। अहिना कऽ के अहाँके क्वेश्चन रहत। तऽ देखियौ अहाँके 20 नंबर के अहाँके रहत। दोसर अहाँके पाठ्य ग्रंथसँ आलोचनात्मक प्रश्न, यानी पाठ्य ग्रंथसँ आलोचनात्मक प्रश्न रहत, जे अहाँके 3टा प्रश्न पूछत, जाहिमे अहाँके जे छै से 20 नंबरके एकटा प्रश्न रहत और अहाँके 60 जे छै से अंक अहाँके प्राप्त होइत। देखियौ ओतऽ 60 आ 20 80 नंबर अहाँके भेट जायत। ओहिके बाद अहाँके 2टा प्रश्न जे छै से व्याख्यावला रहत, व्याख्यावला रहत जे 20 नंबरके रहत, अहाँके दुनू 10-10 नंबरके रहत। एकटा प्रश्न जे छै से 10 नंबरके रहत और 2टा प्रश्न पूछत, जाहिमे अहाँके 20 नंबर भेटत। 80 आ 20 अहाँके 100 प्रश्न नंबर जे छै से अहाँके पुरि जाइ छै, पूर्णांक पुरि जाइ छै। तऽ देखियौ पहिल सालमे जे छै से अहाँके पहिल यानी बी ए पार्ट 1 एग्जाम, बी ए पार्ट 1 एग्जाममे जे छै से अहाँके पहिल सालमे पेपर 1 रहत और पेपर 2 रहत। पेपर 1 अहाँके भऽ गेल। पेपर 1 के नाम देखियौ, प्रथम पत्र के अहाँके नाम भऽ गेल आरंभिक एवं मध्यकालीन काव्य। समझ गेलियै क्वेश्चन केना पूछल जाइ छै? वस्तुनिष्ठ प्रश्न, पाठ्य ग्रंथसँ आलोचनात्मक प्रश्न रहत, ओहिके बाद अहाँके व्याख्या पूछत। चलू एहिके पोथी सबके बारेमे हम जानि लै छी जे कएटा पोथी अहाँके पढ़ऽ पड़त। देखियौ पहिल पोथी अहाँके भऽ गेल मैथिली प्राचीन गीतावली, जकर संपादक जे छै जे सुरेंद्र झा सुमन और डॉक्टर रामदेव झा भऽ गेल। ई अहाँके मैथिली अकादमी पटनासँ प्रकाशित भेल छै, मैथिली अकादमी पटनासँ प्रकाशित भेल छै। और देखियौ पाठ्यांश एहिमे अहाँके एहिमे देने रहै छै, बहुत कविके नाम सब देने रहै छै, मुदा हमरा जे छै से पढ़बाक एतबा छै। कंस नारायणके बारेमे जानबाक छै, गज सिंह, अमृतकर, दशावधान, भीषम, एहिके बाद भऽ गेल अहाँके सिंह नृपति, चतुर चतुर्भुज। एते एते हमरा पढ़बाक छै, पाठ्यांशमे एतबे हमरा पढ़बाक छै। चलू अगिला भऽ गेल अहाँके कृष्ण जन्म। चलू अहाँ सब एक बार स्क्रीनशॉट लऽ लेब, हम क्लीन करै छी, मिटाबै छी। चलू, दोसर भेल कृष्ण जन्म। कृष्ण जन्म के लेखक अछि मनबोध। ई मैथिली अकादमी पटना से प्रकाशित भेल अछि। आओर भऽ गेल तेसर अहाँके भऽ गेल राग तरंगिणी लोचन। राग तरंगिणी लोचन मैथिली अकादमी पटना से प्रकाशित भेल अछि। आ एहिमे जे छै से पाठ्यांश जे छै से हमरा एतबे पढ़बाक छै जे विद्यापति 1 से 10 तक, 10 तक पद पढ़बाक छै, पद पढ़बाक छै। चंद्रकला और लक्ष्मी नारायण और चतुर्भुज एवं लोचन के बारे में हमरा पढ़बाक छै। गोविंद दास भजनावली, गोविंद झा एकर जे छै से अहाँके संपादक भऽ गेल। और ई मैथिली अकादमी पटना से ई प्रकाशित अछि। और ई पाठ्यांश 1 से 10 धरि एहिमे हमरा पढ़बाक छै, पद सब पढ़बाक छै। एहिमे मात्र जे छै से पहिल साल के पेपर 1 और पेपर 2 पर हम डिस्कस करब। बाकी दोसर साल आ तेसर साल के लेल हम बाद में जे छै से वीडियो बनायब, कियाकि जे छै से लंबा यानी पैघ भऽ जायत अहाँके वीडियो, ताहि लऽ कऽ हम सिर्फ पहिल साल पर बनायब, कियाकि हम बी ए पार्ट 1 पर हम डिस्कस कऽ रहल छी। तऽ चलू हम दोसर पेपर पर डिस्कस कऽ रहल छी। चलू एक बेर अहाँ सब स्क्रीन शॉट लऽ लेब। पहिल पत्र बता देलहुँ, आरंभिक एवं मध्यकालीन काव्य जे छै से दोसर पत्र जानब कथा एवं उपन्यास। कथा एवं उपन्यास देखियौ ई मैथिली प्रतिष्ठा द्वितीय पत्र भऽ गेल। दोसर पत्र यानी कथा एवं उपन्यास, पेपरक नाम भऽ गेल कथा एवं उपन्यास। समय एहिमे 3 घंटा भेटत और पूर्णांक जे छै से 100 मार्क्स के रहत। अंक विभाजन देखियौ, एहिमे वस्तुनिष्ठ प्रश्न पूछत, वस्तुनिष्ठ प्रश्न पूछत, जाहिमे अहाँके जे छै से 10टा प्रश्न पूछत आ प्रत्येक प्रश्न जे छै से अहाँके 2 नंबर के रहत, जाहिमे 20 नंबर अहाँके भेटत। पाठ्य ग्रंथसँ आलोचनात्मक प्रश्न रहत, ई अहाँके जे छै से 3टा प्रश्न रहत, 3टा प्रश्न पूछत। ओना पूछै छै 5टा प्रश्न, मुदा ओहिमे अहाँके जे छै से 3टा बनेबाक अछि। आ प्रत्येक प्रश्न जे छै से अहाँके जे छै से 20 नंबरके रहत, यानी 3टा प्रश्न पूछत, 20 तिया 60, यानी 60 नंबर अहाँके भेटत। आओर देखियौ एहिमे व्याख्या जे छै से व्याख्या अहाँके 2टा बनबऽ पड़त, 4टा पूछै छै मुदा 2टा बनबऽ पड़त। आओर 10 नंबरके रहै छै, 10 नंबरके 10 अंकके रहै छै, आओर अहाँके जे छै 10 दूनी 20, 20 नंबर अहाँके भेटत। देखियौ तऽ जोड़ि लू, अहाँके 20 आ 60 आओर 20 एक सए पुरि जाइ छै, एक सए पुरि जाइ छै। चलू देखियौ अहाँके पढ़बाक की छै, एहिमे टॉपिक की छै से देख लियौ। अहाँके निर्धारित ग्रंथ, निर्धारित ग्रंथ देखियौ अहाँके पृथ्वी पुत्र पूछत, पृथ्वी पुत्र उपन्यास भेलै, एकर लेखक जे छै से अहाँके ललित भऽ गेलै, मैथिली अकादमी पटनासँ अप्रकाशित होइ छै। देखियौ हमरा लग रहब उपन्यास भऽ गेल आ एकर लेखक अहाँके भऽ गेल प्रभास कुमार चौधरी आ मैथिली अकादमी पटनासँ प्रकाशित भेल अछि। और हमरा लग रहब जे छै से एकरा 2 भागमे विभाजित केने छै, याद रखब एकरा 2 भागमे विभाजित केने छै। आ पहिल भाग भऽ गेल जे छै से रूसल जाइत सुग्गी, आ ओहिके बाद जे छै से दोसर जे छै से, आ पहिल भऽ गेल रूसल जाइत अछि सुग्गी, आ दोसर भऽ गेल हमरा लग रहब, जे वएह नाम पर जे छै से उपन्यासक नाम राखल गेल छै, हमरा लग रहब। और तेसर भऽ गेल अहाँके अतीत, ई कथा भऽ गेल अहाँके, ई कथा संग्रह भऽ गेल, आ एकर जे छै से लेखक अहाँके जे छै प्रोफेसर उमानाथ झा भऽ गेल, मैथिली अकादमी पटनासँ प्रकाशित भेल छै। एहिमे देखियौ एहिमे तऽ बहुत सारा कथा होइ छै, मुदा हमरा ओतेक कथा नहि पढ़बाक छै। एहिमे अहाँके देखियौ अहाँके पाठ्य पुस्तकमे मात्र जे छै से, पाठ्यांशमे जे छै से एकटा जयन्ती पढ़बाक छै, रहस्य पढ़बाक छै, दाम्पत्य, गाम घरक गप, अतीत, प्रायश्चित, प्रायश्चित। अहाँ सब स्क्रीन शॉट लऽ लेब। एहिमे एकटा आओर छै, चारिम भऽ गेल, चारिम हम बता रहल छी अहाँके। चलू स्क्रीन शॉट लऽ लेब। चारिम भऽ गेल मैथिली कथा धारा, ई कथा संग्रह भऽ गेल। कामाख्या देवी एकर जे छै से रचयिता भऽ गेलै आओर साहित्य अकादमी पटनासँ अहाँके प्रकाशित भेल छै। आओर पाठ्यांश देखियौ एहिमे हमरा जे छै से मतलब एते जे छै से कथा सब पढ़बाक छै। एहिमे देह पढ़बाक छै, लाल कार्ड, टूटैत किलत, जाँत, ढेप, एक खीरा 3 फाँक, एक पीढ़ीक अंतर, फसरीक 2 छोर, कंचनिया, आ मोर। एते हमरा पढ़बाक छै। मैथिली बी ए पार्ट 1 के सिलेबस समाप्त भेल। पार्ट 1 के सिलेबस समाप्त भेल, जाहिमे जे छै से 2टा पत्र पढ़बाक छै, पत्र 1, पत्र 2। पत्र 1 मे भऽ गेल अहाँके आरम्भिक एवं मध्यकालीन काव्य, आ दोसरमे भऽ गेलै कथा एवं उपन्यास, जाहिमे जे छै से हम सिलेबस जे छै से अवगत करवा देलहुँ। आओर एहिपर जे छै से हम किछु किछु जे छै से टॉपिक सब जे छै से हम बहुत जल्द जे छै से मतलब जे छै से अपलोड कऽ देब, आओर जाहिसँ जे छै से अहाँ सबके जे छै से पेपर 1 आओर पेपर जे छै से 2 नीक जकाँ जे छै से मतलब एग्जाम अहाँ सब दऽ सकी। आओर हम जे छै से अगिला जे छै से हम पेपर 2 3, पेपर 3 4 5 6 7 आओर 8 के सिलेबस पर हम सेहो डिस्कस कऽ के एकटा वीडियो हम बहुत जल्द जे छै से लाइव जे छै से पार्ट 2 पार्ट 3 पर जे छै से वीडियो बनाय। पार्ट 2 मे जे छै से पेपर 3 आओर 4 आबि जायत, आओर पार्ट जे छै से 3 मे जे छै से 5 6 7 आओर 8 ई चारू पेपर जे छै से पार्ट 3 मे अहाँके आबि जायत। तृतीय वर्षमे अहाँके ई तीनू चारू पेपर आबि जायत, आ द्वितीय वर्षमे ई 2टा पेपर आयत, यानी 3 आओर 4। आओर प्रथम यानी पहिल वर्षमे जे छै पहिल मे जे छै से पेपर 1 आओर पेपर 2, पहिल वर्षमे पेपर 1 आओर पेपर 2 अहाँके आयत।